हँ, हम तऽ ठीक छी। ठीक अहाँ रहऽ देब तखन ने ठीक रहब। हम तऽ ठीके छी, बुझलहुँ ने? जहियासँ अहाँ लगमे एलहुँ ने, तहियासँ सब दिन हम ठीके रहलहुँ। जा तऽ बाजब नहि यऽ ने। हँ, एतऽ सभक कर्जा बर्जा छै। अहाँ आइ काल्हि आइ काल्हि करै छियै। अहाँके कोनो यऽ अथी यऽ, लाज विचार यऽ? हँ, निर्लज पतितवला काम करै छियै। हमरा नहि ई सब चीज पसन्द यऽ, बुझलहुँ? हम भुखले रहब तऽ अपना घरमे सुतले रहब, आ सुति कऽ उठब तऽ ऐंठिए कऽ चलब। हँ, सभक पैसा छै, सब ने तगेदा कऽ रहल यऽ। कहिया पठा देबै? चलू, देखै छी अहाँके 15 दिनमे अहाँ की करै छी। ठीक छै ने? राखू अहाँ फोन। जी, दोकानके पैसा दी। बैसू ने। दोकानके पैसा यौ, अहीँके दोकानके पैसा लेल कहलियै हँ, बुझलहुँ? मनसा कखने हमरा सामान लाबेके छल। कहलकै 15 दिन आओर रुकि जाइ लए, 15 दिन आओर रुकि जाउ। माने एते दिन हम रुकबे केलहुँ, आब कते दिन रुकिए? नहि देलकै हँ, बुझलहुँ? अहाँ कहियो ई सब करे से दिन चलता है? माने हमरो तऽ दोकानके सामान लाबेके। यौ बौआ, हमरो शौख नहि यऽ जे हम ककरो ऋण पैच लऽ कऽ आ बैसल रही अपना घरमे आरामसँ। अहाँके जे पैसा नहि छल तऽ हमहूँ देलहुँ ने, तऽ हमरो माने सामान से लाबेके। तऽ बुझलियै जे अहाँ देलियै, पैसा नहि छलै तऽ, लेकिन हम जे अहाँके देब, जखन हमरो घरवला कतहु दोसर ठाम काम करै छै, ओ जहन पैसा देतै तखने ने देब। हँ, नहि तऽ हम अहाँके कतहु चोरी कऽ कऽ नहि आनि कऽ देब, कतहुसँ आनि कऽ। तऽ एहिमे चोरीके की बात है? पैसा जहन घरमे रहतै तखने हम अहाँके देब ने यौ। आइ अहाँके दोकानमे जहन सामान रहत तखने ने हमरा देबै। वही तऽ कहलहुँ कि जब हम उधारी लगबै छी, हमरो माने ग्राहक सब पैसा देतै तब ने हम दो। अगर उधारिये लगेने जेबै तऽ हमर दोकान खाली होतै दऽ कि नहि देब? होतै? दऽ देब, अहाँके पैसा दऽ देब, बुझलहुँ? 15 दिन आओर रुकि जाउ। अहाँके तऽ ओहो हम कहली कि भाभी, माने कि एक बेर नहि होय तऽ थोड़बो थोड़बो कऽ के जमा कऽ सकी। थोड़बो थोड़बो कऽ कऽ की? हँ, हम अपना घरक अथी बुझलहुँ, रामायण आ कथा। मनसा जतऽ काम करै छै ने, काम कऽ आबै छै आ पैसा उठा कऽ पता नहि की करै छै, नहि करै छै। कहै छै 15 दिनसँ नहि, 15 दिनके टाइम देलक, महीना दिनके टाइम ओहि लेल तऽ देलक। हम अहाँके कहने छली कि अगर एक बेर नहि होइए तऽ माने कि जमा कऽ दियौ थोड़ा थोड़ा पैसा तऽ हमरा अहाँके कोनो सहि राखैके जेतै। शौख यऽ बौआ यौ? हँ, हमरा कोनो शौख नहि यऽ, आ ओहन हम नहि छी जे ककरो एगो रुपैआ खा लेबै, पचा लेबै आ मरि जेबै। एक तऽ साई अहाँके बड़की दियादनी है, ओहो नहि पैसा दै छै, उधारी ले लेलक आ क्या पैसा ओकरा नहि तऽ देलक। घरवला परसुए कोनो पैसा पठा देलकै। कहै कि हमरा पैसे नहि भेजे, पैसे नहि भेजे। यौ, परसुए कोनो पैसा पठा देलकै ओकर घरवला, बुझलहुँ? अब हम की जाने गेलै घरमे की करे। हम जब झूठ बाजैयौ, ओकरा जा कऽ कहियौ कऽ, ओ मौगी एक नम्बर के चला। जब भी जाइ छै तऽ कहै बौआ ये पैसे भेज दे। आँय, तऽ हम दोकान चलेबै, कथी करबै? दोकान खालिए नहि होतै। अहाँ एक बात कहू, परसू हम अपना आँखिसँ देखलियै हँ, बुझलहुँ? ओकर घरवला पठेलकै हँ पैसा, ओकर पता नहि केओ। हाँ, तऽ आब दोबारा मिलबो नहि करतै उधारी ना। उधारी ले आबे बैठ जा है। उधारी तऽ बुझलियै लोक लऽ आनै छै, बैसैके ककरो शौक नहि रहै हाँ छै। तऽ अहाँ बुझलहुँ? मानि के कहिया देबै? आब टाइम लू तऽ हम ओहे दिन हम तऽ कहलहुँ 15 दिन रुकि जाउ, 15 दिन ओ पठेतै, हम अहाँके पैसा हाँ दऽ तऽ ठीक है, तऽ देब। 15 दिन में आयब, फेर नहि हमरा घुरा देब फेर। हँ, अखन हमरा बार बार फेर तगेदा करै लए नहि आयब। हाँ, तऽ 15 दिन के बुझलहुँ? बादे आयब हम। आइ पहिले बोल दै छी। अहाँके पैसा लऽ कऽ हम कतहु भागि नहि जायब, अहाँके पैसा दैए देब। गाँव छोड़ के कोई भाग नहीं जाए। मान हाँ। हमरो टाइम पर पैसा देबै तब ने हमहूँ दोकान हँ चलेबै। यौ, ककरा शौक रहै छै राखैके? आ ओ अनसी मनसी लोक जे सुनबै छै ने, से हमरा नहि हाँ पसन्द तऽ यऽ। ठीक है, हम जाइ छी। बुझलहुँ? 15 दिन के बाद आयब हम फेर। हँ, ठीक छै, जाउ, दऽ देब अहाँके।